प्रणाम सब गोटा के, पैघ सबके गोर लगै छी। अहाँ सबके दिवाली के हार्दिक शुभकामना। हम अनु मिथिला कल्चर सोसाइटी यूके के भनसा घर में लऽ कऽ एलहुँ हेँ अपन मिथिला के दिवाली स्पेशल वेज थाली। दिवाली के दिन जेना दिया पटाखा नव वस्त्र के उत्साह रहैया, तहिना नीक व्यंजनों के उत्साह रहैया। और अपना ओतऽ दिवाली में तऽ खीर पूरी बनऽ के विधान होइ छै, बिना प्याज लहसुन के स्वादिष्ट व्यंजन सब बनैया। ओहिमे कनि और व्यंजन जोड़ि कऽ एकटा दिवाली थाली बनेलहुँ हेँ हम, और आशा करै छी अहाँ सबके हमर ई थाली नीक लागत। आब देखै छी केना बनायल जाइए। ई हमर दिवाली स्पेशल थाली है। एहिमे हम बनेलहुँ हेँ पूरी, पुलाव, चना दालि, आलू कोबी के सब्जी, बैगन अदौड़ी, ओल के चटनी, गोभी के तरुआ, आलू के तरुआ, पुदीना के तरुआ, खीर और दही। आउ बनेनाइ शुरू करै छी। तऽ शुरुआत करै छी किछु मीठसँ। एहिठाम हम 1.5 लीटर फुल क्रीम दूध लेलहुँ हेँ, ओकरा खूब नीक जकाँ खौला लेब। एहिठाम आधा कटोरी चाउर लेलहुँ हेँ, एकरा नीक जकाँ धो लेने छी हम। आब एकरा खौले दूधमे दऽ देबै और दूधमे देबऽके बाद आँचके कम कऽ देबै और बीच बीचमे एकरा चलबैत रहब। चाउरके सीझऽमे टाइम लागत, लेकिन जाबत ई गाढ़ा नहि हैत ताबत अहाँ बीच बीचमे एकरा चलबैत रहब। एहिमे किछु ड्राई फ्रूट सेहो दऽ रहल छी हम, काजू, बादाम, किशमिश। एकरा छोट टुकड़ीमे काटि लेब और धऽ देबै एहिमे। आब देखियौ खीर गलि गेल है, हम देखा रहल छी। एना अहाँ कनि दबा कऽ एकटा चाउरके देखबै। चाउर जखन गलि जायत तखन गैसके बंद कऽ देबै और एहिठाम 1 कटोरी चीनी दऽ देबै। चीनीके नीक जकाँ मिक्स कऽ लेब। फेर ओहिमे इलायची हम 2टा कुटि कऽ दऽ रहल छी, अहाँ इलायची पाउडरो दऽ सकै छी। जखन खीर ठंडा भऽ जायत तहन अहाँ सर्विंग बाउलमे निकालि लिअ। आब पहिले चना दालि बना लै छी। एहिठाम चना दालिके धो लेलहुँ हेँ, मसाला ओरिया लै छी। तऽ एकटा कटोरीमे टमाटर एकटा काटि लेब, हरदि दऽ देबै, धनिया दऽ देबै, जीरा पाउडर दऽ देबै, लाल मिरचाइ दऽ देबै, नून दऽ देबै और कनिटा आदि कुचि कऽ दऽ देबै। फेर कनिक पानि दऽ कऽ सबटा मसालाके नीक जकाँ मिला लेब। कुकरमे सरिसो तेल दियौ। तेल जखन गरम भऽ जायत ओहिमे जीरा, हींग और लाल मिरचाइ दऽ दियौ। जखन फोरन नीक जकाँ पाकि जायत फेर ओहिमे जे मसाला बनेलहुँ हेँ पानिमे घोरि कऽ ओ सबटा दऽ दियौ और आँचके कम कऽ कऽ ओकरा 2 मिनट लए भूजू। जखन मसाला नीक जकाँ भुजा जायत तखन ओहिमे चना दालि दऽ देबै धोल, ओकरो 1 मिनट तक भूजब। फेर ओहिमे 1 गिलास पानि दऽ देबै, नीक जकाँ मिला लेब और फेर कुकरके बंद कऽ देबै और 2 सीटी लागऽ देबै। जखन सीटी लागि जायत तखन कुकरके खोलबै और नीक जकाँ मिला लेब और अंतमे घी दऽ देबै। आब पुलाव बना लै छी। तऽ एकटा कुकरमे 1 बड़का चम्मच घी देबै, ओहिमे दालचीनी, काटल ड्राई फ्रूट्स, नून और 2 कटोरी चावलके धो लेने रहूँ नीकसँ से दऽ देबै और 1 मिनट तक लए भूजि लेब। फेर ओहिमे 2 गिलास पानि दऽ देबै और कुकरके बंद कऽ देबै। 1 सीटी लागऽ देबै। 1 सीटी लागऽके बाद जखन अहाँ खोलबै तऽ देखियौ पुलाव अपन रेडी अइ। आब आलू कोबीके तरकारी बना लै छी। तऽ एकटा लोहियामे सरिसोके तेल लेब, ओहिमे कोबीके फ्राई कऽ लेब। कोबी जखन फ्राई भऽ जायत ओकरा एकटा प्लेटमे निकालि लेब और ओही तेलमे आलू फ्राई कऽ लेब। आलूके हम काटि लेने छी एना, एकरा फ्राई कऽ लेब। जखन आलूओ फ्राई भऽ जायत एकरो निकालि लेब और साइडमे राखि लेब। मसाला ओरिया लै छी। तऽ कटोरीमे एकटा टमाटर काटि लेलहुँ हेँ, 1 चम्मच हरदि, 1 चम्मच जीरा पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच मिरचाइ पाउडर और आधा चम्मच नून। नून अहाँ स्वाद अनुसार लेब और एहि सबके पानि कनिक दऽ कऽ घोरि लेब बढ़िआँ जकाँ। जे तेलमे आलू कोबीके तरने रहू तही तेलके गर्म कऽ लेब। फेर ओहिमे पचफोरन, कनि हींग, तेजपात और लाल मिरचाइ दऽ देबै। जखन फोरन पाकि जायत फेर ओहिमे मसाला दऽ देबै। सबटा मसालाके कम आँच पर भूजैत रहऽके अइ। फेर ओहिमे 1 चम्मच कुचल आदि दऽ देबै, ओकरो नीकसँ मिला कऽ भूजैत रहब। देखियौ आब मसाला खूब नीक जकाँ भुजा गेलै। आब एहिमे आलू गोभी जे फ्राई केने छी से दऽ देबै और एकरो नीक जकाँ मिला लेब। आँचके आब कम कऽ दियौ अहाँ और तखन एकर भुजैत रहू। अगर अहाँके जरूरत लागत तऽ कनि कनि पानि दऽ कऽ सेहो भुजैत रहू। आब एहिमे हम कनि गरम मसाला दऽ रहल छी। आधा गिलास पानि दऽ देबै, बेसी पानि नहि देबऽके छै एहिमे। जखन रस खोल कऽ सुखा जायत तखन एहिमे धनिया पत्ता दऽ देबै और मिक्स कऽ लेब। तऽ आलू गोभियो रेडी भऽ गेलै। आब ओलके चटनी बना लै छी। तऽ एहिठाम आधा किलो ओलके हम धो कऽ छिलका निकालि कऽ 1 सीटी लगा कऽ कुकरमे उसीन लेने रहूँ। ओलमे कनिको पानि नहि रहऽके चाही से ध्यान राखब और ओकरा नीक जकाँ गुड़ि लेब। फेर ओहिमे आधा चम्मच नून दऽ देबै। आब हम एहिमे 1 चम्मच रैची आओर 2टा हरियर मिरचाइ पीस कऽ दऽ रहल छी। अहाँ अचारके मसाला सेहो दऽ सकै छी। हमर माँ एहिमे रैची पीस कऽ दै छथिन, एहिसँ टेस्ट बहुत नीक अबै छै। आब एहिमे नेबो दऽ देबै। ओल कियाकि बहुत कब कब होइए तऽ एहिमे ई सबसँ जरूरी चीज होइ छै। एहिमे आब 1 चम्मच सरसोंके तेल दऽ दियौ आओर सबटाके मिला लिअ। ओलके चटनी रेडी भऽ गेलै। आब बैगन अदौरी बना लै छी। एकटा लोहियामे सरसोंके तेल लेब, तेल गरम भऽ जायत, फेर ओहिमे पचफोरन आओर कनि हींग दऽ देबै। जखन फोरन पाकि जायत तखन देखियौ एना आलू आओर बैगन हम काटि लेने छी, ई दऽ देबै आओर कनि चला लेब। फेर तुरते एहिमे नून दऽ देबै। नून देबऽके बाद कमसँ कम 1 मिनट एकरा अहाँ भूजब। आब एहिमे कनि हरैद, धनिया पाउडर, कनि मिरचाइ पाउडर आओर आधा टमाटर काटि कऽ दऽ देबै आओर ओकरा नीक जकाँ मिला लेब। फिर आँचके कम कऽ देबै आओर एकरा ढकि ढकि कऽ पकायब, कियाकि आलू आओर बैगनके सीझऽमे टाइम लागत। अगर अहाँके जरूरत लागत तऽ कनि कनि पानि दऽ दैत रहब आओर ओकरा भुजैत रहब। जाबत आलू बैगन भुजा रहलै ताबत कनि तेलमे अदौरीके भूजि लै छी। आब देखियौ अदौरी लाल भऽ गेलै, एकर मतलब कि बहुत नीकसँ भुजा गेलै। आब अदौरीके आलू बैगनमे दऽ देबै आओर आधा ग्लास पानि दऽ देबै आओर ओकरा नीक जकाँ मिला लेब। आब आमिल दऽ देबै आओर नीक जकाँ एकरा मिला लेब आओर खदकऽ देबै रसके। जखन सब्जीमे नीक जकाँ रस सुखा जायत तखन एहिमे धनिया पत्ता दऽ देबै। तऽ बैगन अदौरी सेहो रेडी भऽ गेलै। अपन तरुआ बना लै छी। पिठार पीस लेलहुँ हँ, ओहिमे नून, हरैद, मिरचाइ दऽ देबै, ओकरा नीक जकाँ मिला लेब। आइ हम 3 रंगके तरुआ बनायब, कोबीके तरुआ, आलूके तरुआ आओर पुदीनाके तरुआ। तऽ तेल गरम वाला दऽ देलियै। पहिले कोबी तरि लै छी कियाकि ओहिमे टाइम लगै छै ओकरा सिद्ध हुअमे। जखन दुनू साइडसँ बढ़िआँ जकाँ गोल्डन ब्राउन भऽ जायत तखन एकरा निकालि लेबै। अहिना आलुओके तरि लेब। आब पुदीनाके तरुआ बना लेब। तऽ एना 2-3 टा पुदीना लऽ लेब, ओकरा गुच्छा सन बना लेब आओर पिठारमे नीक जकाँ लपेट लेब और फिर तेलमे दऽ देबै फ्राई करऽ लेल। एकरा फ्राई होमे कनिको टाइम नहि लगै छै। अगर अहाँके तिलकोर भेटत तऽ अहाँ एहि विधिसँ तिलकोरोके तरुआ बना सकै छी। जखन दुनू साइडसँ तरुआ लाल भऽ जायत तखन एकरा निकालि लेब। अपन सबटा तरुओ रेडी भऽ गेलै। पूरी बनावला 2 कप आटा लेलहुँ हँ, ओहिमे आधा चम्मच नून देलियै, 3 चम्मच तेल देलियै। ई रिफाइंड ऑयल हम दऽ रहल छी, अहाँ घी चाही तऽ घीओ दऽ सकै छी। फेर एकरा सूखा नीक जकाँ मिला लेब। फेर कनि कनि पानि दऽ कऽ एकर आटा गूँथि लेब। जखन आटा गुथा जायत तखन ओहिमे आधा चम्मच घी दऽ देबै आओर ओकरा नीक जकाँ मिला लेब। फेर 10 मिनट छोड़ि देबै तऽ ओकरा रेस्ट करऽ लेल। छोट लोई लऽ लेब आओर पूरी बेल लेब। तेलके गरम कऽ लेब आओर तेलमे एकरा दऽ देबै। तेलके बहुत गरम हुअके चाही आओर देबऽके बाद तेलमे कनि कनि हल्का सा प्रेस करब अहाँ एक साइडसँ, तखन अहाँ देखबै कि पूरी नीक जकाँ फूलि जायत। फेर ओकरा पलटि लेबै आओर दोसरो साइडसँ नीकसँ ब्राउन कऽ लेब। सबटा पूरी अहिना छानि लेब आओर अन्तमे थाली सजा लेब। आओर कमेंट सेक्शनमे हमरा जरूर कहब केहन लागल हमर दिवाली स्पेशल थाली। तऽ सब गोटाके फेरसँ एक बेर प्रणाम आओर दिवालीके हार्दिक शुभकामना।